नमस्कार, हम श्याम सुंदर शशि आइ फेर एगोट वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच प्रस्तुत छी। वीडियो नीक लागे तऽ लाइक करी, कमेंट करी आ सब्सक्राइब अवश्य करी। अखन मध्यमा परिक्रमा चलि रहल छै। परिक्रमा माने कोनो सिद्ध स्थान के, कोनो पवित्र स्थान के जे चारू कात परिभ्रमण करब। आ मिथिला सिद्ध स्थान अछि, धाम अछि, तैँ मिथिलाक चारू कात परिक्रमा करबाक परम्परा छै। जनकपुर के चारू कात परिक्रमा करबाक परम्परा छै आ जानकी मंदिर के चारू कात परिक्रमा करबाक परम्परा छै। एहि बात के उल्लेख मिथिला महात्म्य में छै। मिथिला महात्म्य कहै छै जे परिक्रमापि त्रिविधा बृहति मध्यमा लघु, माने परिक्रमा तीन प्रकार के होइए, बृहत, मध्यमा आ लघु। बृहत माने भेल जे मिथिला के परिक्रमा, अर्थात कोसी, गंडकी, हिमालय के किछेर आ गंगा एहि के सीमा मानि कऽ चारू कात घुमब, ई मिथिला के परिक्रमा भेलै। मध्यमा माने जनकपुर के चारू कातक परिक्रमा करब, जे अखन प्रारंभ अछि। जे जनकपुर के चारू कात जे चारि गोट महादेव के स्थापना छनि, ओहि चारू महादेव के धूरी मानि कऽ चारू कात परिक्रमा करब, जे मध्यमा परिक्रमा छै, 15 दिन चलै छै। आ लघु माने भेल जे जनकपुर धाम के परिक्रमा करब, जे अपना सब अंतर्गृह परिक्रमा करै छी। एक मध्यमा परिक्रमा चलि रहल छै। मान्यता छै जे फागुन कृष्ण पक्ष के अमावस्या के दिन आ कचुरी स्थित मिथिला बिहारी मठसँ जे मिथिला बिहारी के डोला निकलै छनि, सुन्दर सदनसँ किशोरी जी के डोला निकलै छनि आ ई डोला के नेतृत्व में जे श्रद्धालु लोकनि, साधु संत महंत लोकनि 15 दिन परिक्रमा करै छथि। 15 दिन आ जे कचुरीसँ प्रारम्भ होइए, पहिल दिन अमावस्याके दिन रत्न सागरमे दिवा भोजन करैए आ संध्या जानकी मन्दिरके दर्शन करैत संध्या जे हनुमानगढ़ीमे जाकऽ रात्रि विश्राम करैए। आ हनुमानगढ़ीसँ परेवाके दिन जे परिक्रमावासी लोकनि कलानेश्वर के वास्ते प्रस्थान करै छथि आ परेवाके राति कलानेश्वरमे बितबै छथि आ फाल्गुन शुक्ल पक्षक द्वितीया तिथि के दिन जे कलानेश्वर से विधिवत मध्यमा परिक्रमा प्रारंभ करै छथि, जे आइ शनि दिन छै, 2081 साल फागुन 17 गते शनि दिन, माने फाल्गुन शुक्ल पक्ष के द्वितीया आइसँ मध्यमा परिक्रमा विधिवत प्रारंभ भेल। परिक्रमावासी लोकनि जे कलानेश्वर स्थानसँ फुलहर, फुलहरसँ मटिहानी, मटिहानीसँ जलेश्वर, जलेश्वरसँ मरई, ध्रुवकुंड, कंचनवन, पर्वता, धौंसाधाम, सतोखर, औरही, करुणा, बिसौल होइत पुनः कलना जेता। कलनामे जाहिठामसँ परिक्रमा प्रारम्भ केने छलाह, जे लकीर खींचने छलाह, ओ लकीरके मेटेथिन आ ओहिठामसँ फागु पूर्णिमा के पूर्व संध्या में जनकपुर आबि जेता, रात्रि विश्राम करता आ फागुन पूर्णिमा के दिन जनकपुर धाम के अंतर्गृह परिक्रमा कऽ कऽ परिक्रमा सम्पन्न हैत। तऽ एहि तरहे हमसब देखै छी जे 133 किलोमीटर के यात्रा परिक्रमावासी लोकनि जे करै छथि। मिथिला महात्म्य में परिक्रमा के चर्च छै। पहिने की रहै जे अखन जे 15 दिन के परिक्रमा अछि, मिथिला महात्म्य में असल में एहि परिक्रमाके 5 दिनके परिक्रमा मानल गेल छै। आ मिथिला महात्मा स्पष्ट कहै छै, कलानेश्वरम आरंभ्य विवशेद गिरिजालय पुनर्जलेश्वरं गत्वा पुनः क्षीरेश्वरं व्रजते विश्रम्यम धनुस्थाने पुनः कल्याण पीठ के जे 5 दिन में परिक्रमा मध्यमा परिक्रमा संपन्न करी। कलानेश्वर से प्रारंभ क गिरिजा स्थान में दोसर दिन, तेसर दिन पुनः जलेश्वर में, आ तहन क्षीरेश्वर स्थान में, तहन धनुषा धाम में विश्राम क कलानेश्वर होइत जनकपुर चलि आबी। एहि तरह मिथिला महात्म्य में परिक्रमा के चर्च छै। अपने के कही जे मिथिला महात्म्य में परिक्रमा करबाक फलाफल के विषय में सेहो जे चर्च कयल गेल छै। कहल गेल छै यदि मिथिला के परिक्रमा करब तऽ सब पाप से मुक्ति भेटत, आराम सीता सदैव अपने के संग रहता। हमरा लोकनि परिक्रमा के बात करै छी जे 15 दिन के परिक्रमा में जे 11 टा वास स्थान छै, ओहि वास स्थान पर कम से कम 1 लाख व्यक्ति सहभागी होइ छथिन आ नियमित 25 से लऽ कऽ 30 हजार व्यक्ति नियमित जे परिक्रमावासी के रूप में घूमै छथि। तऽ एहि तरहे यदि हमसब 11 स्थान के बात करी तऽ कम से कम 25 लाख व्यक्ति परिक्रमा में सहभागी होइ छथि। मुदा एहिठामके पर्यटन उद्योगके की लाभ भऽ रहल? अखने देखलियै प्रयागराजमे महाकुम्भके आयोजन भेलैए। भारत सरकार किछु किछु 100 करोड़ रुपैआ खर्च कऽ कऽ कुम्भके आयोजन केलक, मुदा किछु हजार 100 करोड़ रुपैआ आमदनी केलक। तात्पर्य ई उत्सव सबके, धार्मिक उत्सवके जे आब पर्यटन उद्योगके रूपमे स्थापित करबाक परम्परा बसि गेलैए। अपना सबके जे 15 दिनमे करीब 25 से 30 लाख श्रद्धालु सहभागी होइ छथि, एहिसँ एहिठामके उद्योगी व्यवसायी किसानके लाभ की छनि? किया नहि हमसब जे जनकपुरमे आयोजन हुअवला धार्मिक सांस्कृतिक पर्व उत्सवके जे पर्यटन उद्योग सङ्गे जोड़ी? आइ धरि हमरा सब एकटा टोकन ऑफ लव नहि बना सकल छी जे एहिठामसँ लोक कीन कऽ लऽ जाथि वा किनको हमसब भेंट करी। अपना सबके परम्परा जे अइ तकरा अक्षुण्ण रखैत, एकरा निरंतरता दैत आ कोना कऽ धार्मिक सांस्कृतिक पर्यटनके उद्योग सङ्गे जोड़ल जा सकैए, आब एहि दिशामे सोचब सेहो आवश्यक छै। आइके वास्ते एतबे, नमस्कार। आ फेर कहब जे वीडियो नीक लागल हो तऽ सब्सक्राइब जरूर करब।